नौता पर है चूल्हा लेबा है बुआ घर में सब के चूल्हा लेबा के खाना बन रहल होते बनौता पर रहल हन ठीक है ना फोचाय काका यहाँ पर ओ चूल्हा लेबा रे नौता है चले चले जा जा जाओ ए चूल्हा लेबा रे नौता है आबे जाओ ए ए चूल्हा लेबा रे नौता है ये भाई ए नौता पर है भोज के चूल्हा लेबा चल के चल देखे छी आगे ए चकला बेलनापुर वाली भौजी छियै बौआ मम्मी कहाँ ये चूल्हा लेबारे नौता है कर हाँ चलिए भोज के खाना चलो सब सब गोटा ना? सब गोटा बाले बच्चा सहित है हमहूँ आयब हाँ सब गोटा बुआ, सब गोटा ठीक छै आयब सब गोटा यहाँ और तोरी मौसी के रे ये ललमिया भौजी छियै ये नौता पर है चूल्हा लेबार एतऽ आउ ने यौ तेना ने अहाँ बोलै छै से लगै छै जेना गाँवमे बाढ़ि आबि गेलै हन जे सब दहा रहल छै केना अहाँ बोलैत रहै छियै बौआ अरे, यौ जेनाहिते हमरा बोले आबै तेनाहिते ने कहबै सबके हल्ला पारे के ने कहबै चूल्हा लेबारे नौता छै चूल्हा रे लेबारे हाँ। यानी सब जाना नौत पूरा समझन ना तऽ कहलहुँ तऽ हम खाना नहि बनेबै आइ दूर अहाँके मोन है तऽ बना लेबै अहाँके नहि मोन है तऽ नहि बनायब आ ई तऽ एक बार केलहुँ आ समझ नहि आबै है भुकाबै लागै छी मोन नहि करे आबै के केकरा लिए घर में देलियै हन नौता एहि टोला में सबक घर में देलियनि सिर्फ मंगला घर छोड़ि के मंगला घर छोड़ि कऽ हट केहन छी की की के अहिया के बाद जे छै से कहिया लऽ कऽ अहाँ जे छै चलै छै दऽ दियौ ने भाई, ओकरो हम चलै छै कि समाज जे निर्णय लेकिन वएह वएह अनुसार चलि रहल यऽ समाज के ओकरा भात पानि बारल छै तऽ ओकरा नहि कहै के लेल तऽ नहि आ कहलियै बुझियौ ओकर बेचारी के साउस मरि गेलै तऽ सब कहलकै जानि कऽ मारि देलकै तऽ आब एहि बात के अब कोनो एहिमे छै हम नहि जानै छियै जे पंच कहलकै हन सएह बात के हम आइयो मानै छियै। बौआ कोन ठेकान छै केकरा लव घर में आगि लगतै कि पुरान घर में आगि लगतै ई कोनो बात भेलै दऽ दियौ अहाँ नहि देबै तऽ हम अपना तरफ ओए से हम अपना किया हम समाज से अथी मारि खायब गन से कहू ने कि हमरो बैर ना समाज तेहन छै यहाँ एहि गाँव के कहलहुँ समाज की अहाँ नहि देबै ने तऽ हमे दऽ दियै गो बारह लबड़ी बोले छै ने तऽ अहूँ के बैर दे सीधा अपन काम से मतलब रखल करू अपना काम से काम रखल करू एक काम करू कथी जे छै से खाना में बनलै हन सब भोज में अरे विभिन्न प्रकार के बनले हैं चलिए अब सुनू ने तखन हमरा आ घर से भात दऽ देम आ दही दऽ देम आ सब आ छोड़ू ने तरकारी चलि आब, उरकारी हमरा सब- लेट सुनू होइ ने परसैत कला के लिए वहीं रहम कम से कम एक दू दिन जे छै से हमरा भोज और खाय वही के निकल जाए पूरा भोज में जाके बैठा दब अहाँ के सीधा खाइत रहब तऽ पेट भरि के हाँ, भूख लेकिन खर दइए कहीं दे। के हाँ जा- चलिए आब अहाँ दाइ गे दाइ की करबै जे कनि अगहर से लऽ अयबै भात दालि तरकारी दही चीनी आ जे सकरौरी जे पापड़ तापड़ बनतै सभे लऽ अयबै अगहर से आ केनी ओकरा दऽ अयबै मंगला के कनिया के बाप रे ओहि बेचारी के देखो सौंसे गाँव के लोक बारि देलकै लेकिन हम जाइ छी ओकरा कहै लए हेयै खाना नहि बनायब कनिया हम अपने घर से अहाँके खाना लऽ कऽ आयब बाप रे बा आँय हम जेना बुझै छी गाँव से बारल छी तेनाहिते आँय सबके भोज के नौता देलकै हन हमरा ने नौता देलक हन आँय मनसुखा जे है सी नंबर के दोगला कुटना है कर जब नौता देलकै ओकर राम खेलला के माय मरि गेलै तऽ कहिते ने हमरो घर पैस के हौ काका हाँ रे मंगला की प्रणाम प्रणाम की कहै छै तऽ हम तोरा से बात नहीं करबो तू गांव से बारल छै हाँ कैला ने हो हम रिश्ता सब खत्म हो तोरा से हम दुनू श्याम बाबू एकार बानर छियै ना ताहि दुआरे सबसे बारल छियै हम जा। कुकुरुम के लिए एकर अथी किया के ने लिए कर ताहि बानर दुआरे। रहबी का हैं? समाज के लोग तोरा बारि देने हो तब ने एकांती में जाके तू रहै छ घर बान्हि कऽ हाँ तऽ की करू तऽ की करू समाज में भोज होय भात होय मूड़न होय विवाह होय ताहिमे तोरा नहि पूछल जेतौ तऽ ताहि दुआरे तऽ नहि पुछलकै हन मनसुखा कानून सबके घरे घरे जाके कहि एलै हन जे सब जना नत है राम खेलला के माय मरि गेलै ओ। आ सबके आइ आइ भोज है नौ केस के श्राद्ध के भोज है आ से सबके- नहि हमरा कहलक हन घर पैस कऽ सबके तऽ कहबे करतै ने हमरा नहि कोइ कहलक। तें दुआरे तोरा जे है नहि कोइ कहतौ का आँय तऽ नहि कहते तऽ ठीक है नहि कहे तऽ कोई दिक्कत नहीं है एहि के मतलब हम समाज से अलग भऽ गेलियै हम दूर भऽ गेलियै अलग भऽ नहि गेलही तऽ आँय अलग भऽ नहि गेलही समाजके लोक तू नहि भेलही आब तोरा कुछो दऽ नहि पूछतौ हाँ तऽ ठीक है नहीं पूछे दह लेकिन कहिया तक कहिया तक काका हम अलग रहबै समाज से आँय कहिया तक हमरा अलग केने रहतै कोई हमरा से टोकै नहि है कोई हमरा से बजै नहि है जनी जाइ छी तनी से मुँह फुला के चलि जाइ है काका से तऽ कोनो सहिए उपाय कहै छी कह ना कोनो दिमाग हमरा दह ना ताकि लोग हमरा दूरा पर आबे हमहूँ चाहै छी कि हमरो से लोग हंसे बोले बैठे बतियाए सही बात कहै छी का भले तू गलती केलही लेकिन गलती आते आते दिन नहीं रहे के चाही ओकर परिणाम तऽ उहे ने खत्म भऽ जाए के चाही आ समाज में मिला ले के गलती चाही इंसाने से होई है कनी मनी गलती भइए जाइ छै झगड़ा लड़ाई केकरा ने केकरा से आइ तू गलती केलही काल्हि हम गलती करबै आइ तऽ सबके एहने सजा दऽ देतै तऽ फेर समाजमे लोक तऽ फुटैके जेतै आइ अथिए भऽ जेतै का तें दुआरे बौआ एकटा हमर सलाह मान। की? हम अपना जान के कहि रहल छियौ का। कह ना। यदि आदमी सबसे तू लगाव करे ला चाहे छै, बुझली, अपना बनावे ला चाहे छै, हाँ। तऽ तू अपना दरवाजा पर जे हाथी बा। है बता भगला तू पगला गेल हन। हमरा खाए के उपाय नहीं, हम दूरा पर केना हाथी बान्हि लेबै हौ? केना हाथी बान्हि लेबै? कुत्ता पोसे के औकात नहीं है, बकरी पोसे के उपाय नहीं है, हम ओते बड़का हाथी कतऽ से हम लऽ अयबै? हाथी बान्हे के मतलब नहीं बुझली तू? नहीं। जे जंगल झाड़ के बाहर के आ एगो बड़का घूरा तू लगाही, बुझलही? घूरा? हाँ। तऽ से कह ना घूरा। अखनी ओनाही तो माघ चले है ना, से तऽ जाड़ के ठंडा के ठाड़ के मौसम है। हाँ। लोग सब सहित के तोरा घूरा लंगे तू बैठे ले। से बात सही कहै छी, बढ़िया, लेकिन दिमाग देला काका हो। बूढ़ पुरान छी बौआ, अनुभव रहे ये सब बात के ना। ठीक है, तऽ हम जाइ छी अखने अपना कनिया के जाके कहबै कनिया के जे एना एना बात जे घूरा लगाओ। हाँ। अपने लोग सब गाँव घर के पूरा लोग सब घर बैठल के है। अगुवैत पछुऐत सब बाहर सोहर के बड़का घूरा नंबर लगा। हाँ। आ तकर बाद की अपने आप लोग जाको तो पहुंच जेतौ। सठिया सठिया के। हाँ। ठीक है काका, चलै छी चलै छी, जाइ छी, इहे अच्छा, दिमाग लगाबै छी। जाओ। बुझियौ इहो बेचारा के दिल है कौलत में जे कखनी समाज में जे हम मिल जाओ, लेकिन समाज के लोग चाहते तब ना। लेकिन अते अते दिन आदमी के प्रेसमेंट नहीं दिए के चाहिए। भऽ गेलै एक साल बाद खत्म भऽ गेलै, लेकिन मिला लिए के चाहिए। बीजो भऽ गेलै पारस के लिए खाना के लिए, चले चले जा जा जाओ। ये बीजो भऽ गेलै, ये पारस लिए चलिए आब। ये बीजो भऽ गेलै, चले चले जा जा जाओ। ये चकला बेला पुरवाली अरे बीजो भऽ गेलै, चलू ने पारस के लिए खानो खाना भेज देबै। अरे जाउ ने, आबै छी। हाँ जल्दी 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 चलू। आबै छी, जाउ। ए बीजो भऽ गेलै, चले चले जा जा जाओ। जाइ छी सबके कहि देले, हम अगला टोला पर जाइ छी। सुनू ने यौ मनसुखा बौआ यौ। दो तरीका अहाँ घरे में घुसल रहू घरे में। ये बच्चा के कहलहुँ की जे बच्चे के अहाँ हगावत मुका मुताबत रहू अहाँ के। कहलहुँ की, हाँ। कथी सब भोज में बनले हन? अरे भोज में कुछो बनले हन, बीजो भ गेले हन पारस के लिए चलू। कथी कथी छै बोलू ने। अरे दाल भात पापड़ तिलौरी अगरम बगरम जैसे भोज भोज में सब बनले हन। चलू। ओ, आ कहलहुँ की जे कनि हमरा दही अघर से दिया। बाप रे बाप, हम जे पिछला बार जे ओहिठाम ओहि टोला में भोज भेलै रहे सभैती लऽ कऽ, से दही आनलियै तऽ 3 दिन तक खेलियै आ तब कढ़ी ओकरा कढ़ी बड़ी बना कऽ खेलियै। तऽ कहलहुँ की ए, तऽ अहाँके हरिया भरि के दही देत कि दही जाय भोज में चल सएह देत। सुनू ने बौआ, केहन अहाँ छियै? कहलहुँ कि जे एहिमे के हमरा भरि कऽ दही दऽ देब, एहिमे के अहाँ चीनी हम दऽ नहीं देब। बांटे वाला छियै, तब हमर काम है गाँव में सबके कहे के लिए, जे बांटे वाला रहते तेकरा कहबे दही दिए एहिमे ला। के जे छै से भात लऽ लेबै, बुझलियै? हाँ, चलू, चलू। एहिमे के जे आबू, आबू, एहिमे हम जाइ के छी। हैयौ, आ दालि एहिमे के हमरा दैये देब। चलू। अच्छा पकाइ जाओ ना, हाँ, जाओ ना, हम दूसरा के और टोला पे कहे ले। लेकिन हम आनबै आ तकर केना घर से देब जे अखनो खेबै आ काल्हि तक जे छै से भानस नहि करबै, कम से कम 2 दिन नहि भोज के भात खेबै तऽ मजा की अयतै? ताहि दुआरे सुनू ने, कोइ दे नहि, हमरा परसै बेरमे अहाँ अहीं रहब। अच्छा ठीक है, हम रहबै। बस भऽ गेल, तसल्ली भऽ भऽ गेल। गेल। जल्दी चलू, पहुँचू अहाँ। चलू, चलू, पहुँचू जल्दी जल्दी से। चलू। बाप रे माथा खा जाए ललमुनिया भौजी तऽ भौजिए रहि गेलै सीधा। एकरा पास कहियो कुछ कहला तऽ एते भरमा दे है, हमरा ई करब है, हमरा ओ करब, अरे क्या साँझ के भूखल एकर जाइ छै अगला टोला पर कहै लए। बाप रे, सबके घर में कामो काज भऽ गेल होतै, हमरा सबके अभी तक झाड़ू बटोर नहि लगलै। जाय दै, हमर कोइ नहि तऽ हमहूँ नहि ककरो छियै, हमहूँ भरि गाँवके लोक से बारल छियै, तऽ हमरा ककरा से की मतलब यऽ? ना हमरा घर अंगना में कोई अबैया, ना हम ककरो अंगना घर में जाइ छी। लेकिन जे भी कुछ है, 12 लोग नहीं नीक होइ छै। अरे मन करैत रहै छै कि ककरो ककरो देख कऽ कनि बोलती हँसती, और हम सब केहन भऽ गेलियै? हालांकि गलती कुछो रहे, लेकिन एना नहीं समाज में करबाक चाही। हमरो सबके मन होइत रहे कि सबसे हिल मिल के बातचीत करती अयती कहाँ जैती। गेलियै? की कहै छियै? ये कहाँ गेली? हाँ। सुनू ना, अपना कोइ सब टोकला का जेते खुशी छियै? ना के टोकतै? कहली की, हाँ। आब अपना सबके दिन जे है ना, आब ओ दिन होय वाला है। कथी सब कोई बोलते अपना सबसे? हाँ, सब पूरा गांव के लोग सब बतियेते, अपना घर में एते बैठते उठते केना सब यौ कुछ करते। कथी केना मानलकै सब लोग? अपना दूरा पर हाथी लाओ। देखी हाथी कतऽ से लाए? हाथी 2-4 रुपया में मिलै छै। हाथी के जगह पे कुत्ता कहू बकरी कहू ई तऽ हम ला सकै छी, लेकिन हाथी हम कतऽ से ला सकै ये छी? हाथी कहे के मतलब उ बड़का हाथी जानवर वाला हाथी न। तऽ कोन हाथी? ये घूरा लगाओ, बड़का घूरा। घूरा? हाँ, देखी जते आरी बारी झाड़ी में जते जंगल झाड़ है ना, हाँ, हाँ। झाड़ू लिया, जल्दी झाड़ू उठाओ। हाँ, हाँ। आ बुझलिए? हाँ। आ जल्दी आओ। आ चल, सबटा अपना बस बहार में चल, सोहार चल, के। बस में। भाई, ऐसा दिन चल ना। चल। आ बहार सोहार के। हाँ। आ तकर बाद जे बड़का ढेरी क के आ घूरा लगाओ। तब घूरा के अथी से ना पूरा गांव घर के लोग सब जात आगि तापे ठीके में ये? आ सब बजे लागत सब हंसे लागत। चल तऽ देखै छियै चल करै। आओ चलू जते कचरा फचरा है ना हाँ। सबके की करबै बाहर के धरू। केंतो कका लोग खाली बोले लागे। लोग खाली बोले लागे केंतो कका। अल उठाइ नहीं जाओ हम खरहर नहीं जाइ छी। हाँ ये लकड़िया से लेके पत्तो से लेबै। लकड़ी पत्ता दोनों दियो ना। ना देखी पत्ते यहाँ धो देलियै पहिले लकड़िया धो बुझलियै तब देखियौ बड़का टा घूरा के चाल देबै। हाँ तऽ देखबै लोक सब अपने एतै। सब अते ने ई दिमाग पता है ढोरबा काका हमरा देलकै। कहलकै काका तऽ सबसे चोरा के बोलल हो कोई देखलकै नहीं ना बुढ़वा के। ए बुढ़वा नहीं बजै छल कहै छल कि हम तू बारल छै ई छै एना छै ओना छै। हाँ चल चल पकड़ू छीटा पकड़ू छीटा पकड़ू। हाँ चल कोई खाली बाजे लगे खुद को जब बाजे लगते ना तो धीरे धीरे सब कोई बाजे भूखे उहे लगते ने कहै छै दै दियाद में केकरा ने झगड़ा लड़ाई होय है आ से बुझे पूरा गांव के घर के लोग सब जे है बाहर देने अपना बाहर सबके देने अपना कोन दुनू गलती कलिए कोनो कोई उड़हर कि कुछो गलती कइले छियै कुछो नहीं केलिए ये तऽ हमरा लोग सबके सब काम जुर्माना नहीं बुझे ली। छियै। आ एना कला बात विचार बंद कऽ दै गेल। भैया धल के दियो। ये कोई नहीं होले ये आँय? नहीं कोई होले। ये तो टेंशन किया नहीं छै। दू हाथी चारि के गो देखेला लोग अपने एते एबे करते हे देखियौ हाथी ना। महाराज हे हाथी महाराज अच्छा से लग। हाँ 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 दाइ के दाइ तोरा में सब ठंडा लगै छै। मंगला बौआ यौ। हाँ ये भौजी ये ए आ जा बैठ बैठ। हाँ ये दियादनी की ये केहन भऽ गेलै एकर हमरा अंगनो घर आर नहि जाइ छियै। केना जाइए केना जाइए हिन से बाजबे नहीं करे छथिन दीदी हम सब कोना जाइए बाजे। देखियौ। आँय? सही बात। केना नहि बाजबै ये की बात ये छै की करियै चारू बगल से पुआर खोदे छै बैठला दै ना। दियाद में एकटा बता भौजी केकरा ने झगड़ा लड़ाई होय केकरा ने की होय सब कोई आते तऽ बैठे आँय? कहाँ? आ से बुझियौ गाँव घर के लोग चौक हम खेलना के मियाँ मरि गेलै आ सब मिल के भात खाइ है हमरा जे मन सुखा दोगला कुटना है मारते तऽ पिलुआ फड़ते से हमरा घर पर एले नहीं कहेला ककरो। सब जाना न रे मंगला। हाँ काका। बाप रे बाप। बैठा बैठा गैर सेकला गैर सेकला गैर सेकला सेकला बढ़िया से। बाप रे बाप। हाँ बाबूजी बैठी ना बैठी ना बाबूजी बैठी। कहलहुँ की हाँ। अथी सब जाना नत दऽ गेलै हन तऽ ताहि दुआरे जे छै से अहूँ अरे ले पुआर चलि जायब भाइ साथे। कट कट रखू सबके बैठला। भैया साथे आइ चलि देखियौ। जायब खाय लए। ये दियादनी, हाँ। जे पारस जे छै से ततेक दऽ जाइ छै आइ खाना आर नहि बनायब हमही अहाँके जे छै से दऽ जायब। बाप रे ई भेलै ने बात बाप रे आइ तऽ हमरा बुझाइ कि कोन बड़का पर्व तिहार कोन बड़का खुशी हमरा मिल गेल। सही बात सही बात। मंगला उ सब बात खत्म भऽ गेलै। समाज देखो में एक साथ सब गोटा बैसल छै तऽ कते नीक लगै है हमरो मन एकदम खुश भेल है आ गाँव घर के लोग सब बड़ सुंदर आइ घुरा पहिले छियै। हाँ ये भुटिया भौजी बैठू ना बैठू ना। बैठू, बैठू। एहि गैर तर में रखू ना एकरा एकरा रखू एहि पर बैठू एहि कहलहुँ पर। समाज में छियै एना जीता जिंदगी झगड़ा लड़ाई होइ छै लेकिन दारू देखियौ नहीं रखी तऽ कन्या बैठला लोक सब हाँ। आब भऽ गेलै बहुत दिन भऽ गेलै बात खत्म भऽ गेलै समाज में मिल जेतै की छोड़ू सब बाबूजी कोनो गलती हम नहीं केलियै आइ कोनो गलती नहीं। हमर सास मरि गेलै अपने मने आर सबके लगलै कि मारि देलकै हम केना मारि देतियै छोड़ू हमरा के सब मारि देलखिन। जब झाड़ा फिरै छै आ पाछू उनटि कऽ जे ढेला फेकै छै तऽ देह पर नहि गिरै छै ताहि दुआरे आब पीछा नहि देखै के छै आगे देखू आगे। उहे ने कहै छी। हाँ ताहि पर दुआरे गलती केलियै तऽ जुर्माना लेथिन दंड जुर्माना लेथिन हम दुनू ओए पर कहाँ छियै अहाँ सब यै? आ हैया अखनी बिजो भेलै अब जाके पारस लगा खाना खाओ जाओ। देखियौ ये दोगला कुटना काका इहे सी नंबर के दोगला कुटना है। अरे हम की रहबै दोगला दोगला कुटना? कुटना सी नंबर के छी तू। देख भाई। आँय? जब तोरा पूरा गांव समाज के सबके कहलको नौता देला भोज खाला तऽ हमरा किया ने कहला रे हम लोक नहीं सुन भाई हम हमर कुलक बात छी। देख, आँय? तोरा कथी से आएला हमरा- हमरा दुआ दरवाजा पर कथी भाई आएला? मंगला देख तोरा आइ एक मिनट कथी लाएला हमरा दुआ अरे दरवाजा सुन पर? ना हमर बात सुन ना। अरे समाज के लोग देखत है से अरे हमर बात सुन ना बा साहब। ओकरा में गलती थोड़े है। एक बात सुनू देख भाई पंचायती में रात में बैठले हम सब बैठलिए तो पंचायती में की कहलकै पंच सब कि देख पंसुखा तोहर काम से सबके घरे घरे नौता देना मंगला घर तू नहीं जाए नौता दिए ला। हम कहलिए किया? कहलकै ना कुछ सामान से भात पानि ओकरा बारल छै ताहि दुआरे। अब भाई देख हमर तो दुश्मनी नहीं हो पर्सनली देखो ई समाज न कहलकै हन आ समाज के कहा अनुसार अच्छा नहीं सुनू कहलियै हन। ओ समाज के बात खत्म करू सब गोटा जे छै से मिल कर रहू नहीं हिनकर बारियो हम सब तऽ नहीं बारबै। अरे हम हम सब चाहै छी समाज के कहलिए कि अरे एते आदमी छियै टोल पर है ना अरे मंगल भाई किया बार कहलियनि जे ई बारि देथिन हम सब तऽ नहीं बारबै किया बारबै हिनका? किया बारबै? तें दुआरे कहै छै बौआ अगर समाज के बात मानै छी तऽ तू अपन हरिया बर्तन लऽ कऽ जो हाँ। पारस लऽ जा घुमा देतौ ने तकर बाद हम सब छियै। हाँ ठीक। अपन दुनू अरे प्राणी तऽ चलू। खा लेतै। हाँ। ना तऽ चलू हमरा साथे। ठीक है तऽ। चलू ये दियादनी लिअ बर्तन आ चलिए चलू। दीदी अहाँ ऐ, साथे साथे चलू। चलिए हम सब जा रहल बौआ अइह। चला का घूरा चला खाना ताप आगि खा ताप लेना, आगि ताप लेना। ये बात ताबे करबै आगि ताप लेना। हाँ, एक- एक अरे बात। आई घूरा लगेलिए हाँ, बस। लोग कहे कि दूरा पर हाथी बान्है है तऽ लोग आबे है हाथी के देखे अरे ला ओ- लेकिन हम घूरा देखे लगेलिए तऽ सब गांव समाज के लोग सब एले हमरा से बात करला तब विचार ने करला। बातचीत भऽ रहल हन एक दोसरा से सही अरे बात वो कहै छी। कहावत नहीं छै कि जकरा दूरा पे हाथी बिराजे अनधर सोनमा न हाँ एकदम सही बात है जेकरा ने कहियो देखलो रोटी पर नुनमा न की हाँ। चल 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 ताहि दुआरे चल चलू बर्तन बासन लऽ कऽ लऽ आउ अथी चल चल, चल चल, बैठ के चल, बैठ के बैठ के बैठ के काका हाँ हाँ तूने जब हक तू किया भागावे छ वहां से अरे मेन प्रधान तोरे ने बने ना ना ये सबके खत्म कऽ लेतै तकर बाद जे हम जेबै अंतिम वाला तोर में जेबै और बुढ़वा तोरा कह देल हा जे तू चाह की कहे ओकरा ते बाईसी वाला जो अध्यक्ष बने ना मेनजन मेंजन तो मेंजन बाबू तू ओतऽ रहभक ना तू भागे छ मुंह उठा के आज चले चले छी का हाँ। हाथ सेक ले तकर बाद चले छी ना हम चले छै आई हपी ठीक है का। दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै का की देख रहल छियै हूँ? रे पहिले रीति रिवाज चलै छलै कि जे लोक जे गाँव से आदमीके भात पानि बारि दै छलै का हूँ? गाँव से निकालि दै छलै का आब ओ सब बात खतम भऽ गेलै बुझलियै ताहि दुआरे जे हइ बिसरल बातके लोक याद नहि करियौ जे फलाना समयमे ई चलै छलै ओ चलै छलै आब किछो नहि होतै समाजके लोक छी तऽ ककरो ने ककरो गलती होबे टा करतै लेकिन वएह समाजमे विचारि कोइ चीजके हल कऽ लिअ समस्याके समाधान भऽ जेतै बुझलियै कि नहि लेकिन हमेशा हमेशाके लेल आदमीके नैरा कऽ देबै गाँवसँ बाहर कऽ देबै बेचारा कतऽ जेतै आँय मंगला देखलियै कते आदमीके बिना बेचारा अथी होइ छलै बिलल्ला लेकिन आइ देखियौ दरवाजा पर हाथी बनलकै तऽ लोकसब अपने आप आबि गेलै आ वएहके साथ साथ दुनूके मिलत भऽ गेलै आ तेनाहिते अपने सब कयल करू बुझलियै अपना बना कऽ रखबै तऽ समाज बढ़िआँ जकाँ चलत आ कोनो तरहके दिक्कत होइ तऽ समाजमे जे मेंटेन कऽ लिअ बात खतम भऽ जेतै का जाइ छै का सब हमरे खोज कऽ रहलै हन भोजमे।